बौआ ले एकटा अघोरी बाबा के पान खीबी संगम पान बढ़िया से लगाबिए बढ़िया से हड़बड़ नहि करिए हमरा हर जोते लए नहि छै बाबाजीए भए गेल छै तऽ बात कोन बौआ पान में बढ़िया से मसाला अलख निरंजन ले बाबा के सेवा करी कोई 5 10 20 50 जकरा जे जुमै छौ से हम कथी लए कहबो बेसी ला अलख निरंजन अघोरी बाबा की करू क्या खाइ रहै साल के बा निरंजन जय हो बाबा भैरवनाथ जय ना दुकानदार हो सजमनि काट कहाँ दुकानदार अलख निरंजन अलख निरंजन यौ केना छै मौस मौस चाय ठीके यौ बाप रे, बड़ी ललित सर बढ़िया ललितगर छै की 1 किलो तहन बना के 1 किलो कम नहि खाइ छियै अगोरी बाबा जे खाइ छै ने दिल से खाइ छै। वएह दए इच्छा पूर्ण भोजन अच्छा ई धए दै छी तब हेतै ने लिअ ले दे बौआ कल्याण अलख निरंजन अलख निरंजन पूरा लागैए ई घर धनिके मनिके आदमी देखै छियै घर पर के छै अलख निरंजन जय भैरवनाथ जय भैरवनाथ जय महाकाल अलख निरंजन धोखा तोखा खुलले छै आ केना की बात छै नहि छै अलख निरंजन जय महाकाल जय काल भैरव अलख निरंजन ककरो नहि देखै छी अलख निरंजन अगाड़ीमे देखै छी अलख निरंजन अलख निरंजन ए के छी तू हम अघोरी बाबा छी कौन अघोरी बाबा अरे हम भिक्षाटन करै छियै हम तोरा नहीं चिन्हलियो बाबा तोहर रिश्तेदार नहीं ने छियो तू चिन्हबी बच्चा तू निकल बाहर किए बाबा के अयला से तोरा मन में दुख भए गेलो ए बच्चा तोरा की देखतियो हम तऽ बिना देखने सब चीज देख रहल छी तोर भूत भविष्य वर्तमान सब देख रहल छी तो बिना कुछ ले नहीं आना चाहिए ना बचिया तू बाबा एलो अंगना तऽ तोरा मनमे दुख छौ मन दुखी छौ अरे गेट खुलल रहे अलख नामके उच्चारण करैत हम अंगना आयल छी हम कहलियै कोइ छै कि नहि छै नहि तऽ ओतहि रहितौ कनिए दूरा छौ तोहर पैसेज बाबा हमर घर में चावल नहीं छे सड़ गेले ए चावल नहि छौ सठि गेल अरे जएह तू दान करबी सएह दान करना बाबा आयल छौ खाली दरवाजा पर से चलि जेतौ रुको बाबा हम तोरा लग कुछ पैसा लेने आबै छी हेतै ले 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 जो बच्चा ले जो रहे क्या यहाँ सुइने से? नहि बुझली बच्चा, पैसा लक्ष्मी होइए। तो एहन जगहमे से ई पैसा आयल छै, एकरा तऽ सुनै छै मन तऽ कहिए एकरा खा जाय, चिबा ली। बच्चा, ई की हम देख रहल छी अहाँके कपारमे? अहाँके मस्तक मुड़ी कनि ऊपर करू, ऊपर करू हल्का। आहा, अहाँके बड़ी समस्या बच्चा। आब हम अहाँके भविष्यवाणी कहै छी, बाबा बैस कऽ कहै छै, अपने बैस कऽ सुन बच्चा। तोर भविष्यवाणी बहुत गड़बड़ चलि रहल छै। तोर घरवाला तोरा साथ नहि दए रहल छै, तोर मनके बात नहि बुझि रहल छै, यानी कि तोरा अपना जकाँ नहि मानै छै, तोरा सुख प्रेम नहि करि रहल छै। तोरा एहि घर परिवारमे कोइ नहि चाहै छौ, एकटा सिर्फ लाडला देवर छै। आओर कहियो बच्चा, हम गलत कहलियो से कहि दे हमरा। नहीं, सच में। ठीक कहलियो? यस। और सुनि ले, एकटा सच्चाई एहन कहि रहल छौ, सुनैके क्षमता राखऽ पड़तौ। कहियो? हाँ। तू सच सच बोली है, तू अपन देवर लए कऽ रहै छै कि नहि रहै? हाँ। ई बात बाबा केना जानै छै? ताहि दुआरे बचिया, तोर भविष्य हम बना देबो। हम बाबा घोरी छियै। तू जे लीला अपना देवर साथमे करै छी, जे मौज मस्ती करै छी, ओ बाबा अघोरीके साथमे करऽ पड़तै। नहि तऽ तोहर वीडियो बनेने छियौ हम एक दिना, आओर ये तोरा देवर साथमे देखने रहियौ प्रेम लीला, ओ हमरा समझमे आबि गेलै, हम वीडियो बना लेलियै। ताहि दुआरे हम ओ वीडियो नहि तऽ इंटरनेट पर हेल देबो, तू कतहु भए कऽ नहि रहबी। ताहि दुआरे बाबाके बात राखि ले, बाबाके देहमे समय जो सदाके लेल। बाबा एकदम आशीर्वाद देतो, दिन दूना राति चौगुना, बाड़ी फुलवाड़ी से भरल रही। बाबा, तू जे एहन बात कहै छी, तोरा लाज नहीं छौ बाबा भकी? लख निरंजन। ए बच्चा, तू नहि जानै छी ई राम खेलन बाबा के अघोरी बाबा छियै। 6 महीना आउ जानै छियै, 6 महीना पोछ जानै छियै। कथी कहली बाबा? 6 महीना हकबे, 6 महीना खा। अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन। बच्चा, तू ई की बोल रहल छी? तोरा ई बाबा के अंदाज नहि छौ, ए बात बाबा के तंत्र मंत्र के तोरा ज्ञान नहि छौ। शराब दए देबो, जड़ के भस्म भए जेबही। बाबा, हमरा शराब नहीं दिए। तू जानै छी ने बाबा, हम अघोरी छियै। जे चीज पर हमर नजर पड़ि गेलै, हम ओ चीज हासिल कए के रहै छियै। बाबा अघोरी, अलख निरंजन। कर देबो वीडियो वायरल। नहीं नहीं नहीं। नहि करबो? आ हमरा समा, आओ आओ, प्यार प्यारे, प्राण प्यारे, सुंदरी, आओ आओ, स्वर्ग की अप्सरा, आओ मेरे करीब, आओ मेरे बहाव में आओ और मुझ में सदा के लिए समा जाओ, आओ समा जाओ, आओ आ, छोड़ बाबा। अलख निरंजन, आइया, अलख निरंजन, अलख निरंजन, अलख निरंजन।